ये मेन जो वजह है इतना मतदान का, वो छठ और दिवाली में बहुत सारे लोग बाहर से आए जो सोचे हम गिरा के मतदान जाएंगे। करके ही जाएंगे। और ये वोट का परसेंटेज लगभग 62% रहा है यहाँ दोनों बूथ पर, तो इससे स्पष्ट होता है कि वोटरों में चेतना आई है। वोट कहाँ गिराना चाहिए, किसको गिराना चाहिए, ये चेतना आई है। झंझारपुर के विकास कोना होय, एहिके लऽ के पोलिंग भेलै हन। खास कऽ महिला मतदाता सब विशेष उत्सुकता से अपन पोलिंग केलथि हन। वोटिंग बड़ा बढ़िआँ रहलै हन, शान्त प्रिय रहलै हन। आ सबसे पैघ बात रहलै जे एहिठाम पदाधिकारी जतेक भी छलखिन ओ बहुत बढ़िआँ, बहुत ढंग से जे छै जनताके कॉपरेट केलखिन हन और जनता अपना आप में अपना मन से वोटिंग केलकै। अपना परिवारके लऽ के सब वोट गिरौलथि हन आ बढ़िआँ वोटिंग भेलै हन। लगभग राखू तऽ 75% के लगभग भेलै हन। कुछ बूथ पर कमो भेलै, 55 और 60 के बीच में भेलै हन। मिला जुला के बहुत बढ़िआँ वोटिंग रहलै। आ स्वागत छै अपने के। जी जी, अहूँके बहुत बहुत धन्यवाद और अहाँके चैनल के माध्यम से सब दर्शक के हमर प्रणाम और शुक्रिया। नमस्कार, प्रणाम। अखन उपस्थित छी मैं राजकीय मध्य विद्यालय हरभंगा में, जे की केना वोटिंग भेलै अपने सब देखा वीडियो के माध्यम से। बता दी अहाँके जे बूथ संख्या 231 पर 679 वोट गिरल हन और बूथ संख्या 232 पर 408 और तेसर बूथ नंबर जे अछि अहाँके 233, ओहि पर गेलन अहाँके 331 वोट गिरल हन। और जानकारी लेब की केना रहलै वोटिंग के यात्रा, की केना रहलै वोट के। वोट के प्रसिद्ध तऽ बहुत बढ़िआँ रहलै। जी। जतेक वोटर छलै, एखुनका जे समय चलि रहल छै ओहिमे बहुत वाकिफ छलै। सब अपन अपना परिवारके लऽ के सब वोट गिरौलथि हन आ बढ़िआँ वोटिंग भेलै हन। लगभग राखू तऽ 75% के लगभग भेलै हन। कुछ बूथ पर कमो भेलै, 55 और 60 के बीचमे भेलै हन। मिला जुला के बहुत बढ़िआँ वोटिंग रहलै आ कंसेस आदमी छलै, वोटर बहुत कंसेस छलै। बाहरोसँ आबिके गिरौलक हन, आइके डेटमे आयल हन, आइके डेटमे गिरौलक हन। वोटर बुझि गेल छै बिहार बदलाव की ओर जा रहल छै, जरूरी छै। जरूरी छै। जी। सएह इएह। कोनो तरह समस्या नहि, एतऽ कोनो समस्या नहि भेल हन। जी। मतलब शांतिपूर्ण वातावरण से वोटिंग भेल हन, एहिठिना कोनो समस्या नहि भेल हन। दीपूर्वी पंचायतके हरभंगा गाँवमे एतऽ कोनो पंच कोनो गड़बड़ी नहि भेल हन, शांतिपूर्ण माहौलमे वोटिंग भेल हन। ओ धन्यवाद। और बहुत सुन्दर तरीका जैसे वोट जेना गेलखिन एतऽ आबिके और अपन सब केहन लागल जानकारी कि 6 बजे तक टाइम छै और जे भी बाकी छी अपने सब आबिके वोट गिरा सकै छी, 6 बजे टाइम ओकर फिक्स छै। केहन लागल जानकारी बता कमेंटके माध्यमसँ। धन्यवाद। और उपस्थित छथि अहाँके केशव चंद्र भंडारी जी, तिनका से 2 मिनट बात करब की केना रहलै अहाँके आइ लोकतंत्र के यात्रा। स्वागत अछि अपने के। जी जी, अहूँके बहुत बहुत धन्यवाद और अहाँके चैनल के माध्यम से सब दर्शक के हमर प्रणाम और शुक्रिया। जी, की केना रहलै अहाँके लोकतंत्र के आइ महापर्व के? जी, आइ लोकतंत्र के महापर्व छलै। एहि संबंध में हम सब जते भी हमर देवतुल मतदाता मालिक छथिन झंझारपुर के, हुनका बहुत बहुत आभार और दिल से शुक्रिया अदा करै छियनि जे एहि पर्व में ओ शामिल भेला और अपन जे छै से लोकतंत्र के जे सबसे बड़ा राइट और अधिकार छै ताहिके इस्तेमाल केला। बढ़िया छै, 14 तारीख के इंतजार कयल जाउ हमरा विचार से। जी, तऽ कतऽ अपने अखन घुमलियै हन क्षेत्र में? अखन हम छी अहाँके हरभंगा में। जी। एतऽ 3टा दीप पूर्वी पंचायत के 231, 32, 33 बूथ संख्या पर छी। जी। और देखलियै या एतऽ जे छै से बहुत सुन्दर मतदान भेलैया। गाँवके लोक कहलथि जे बहुत लोग आइ सुबह उतरलथि हे वोट खसबै लए, ताहि दुआरे एते परसेंटेज बढ़लैया। बाहरी आबै छै तऽ उम्मीद तऽ छै, बाहरिएके कष्ट लए तऽ हमसब नेता बनलियै। जी। तऽ हुनको सबके शुक्रिया जे वोट खसबै लए एलथि। जी, जानकारी देलखिन अहाँके बहुत बहुत धन्यवाद। और तऽ काफी लोग छथिन उपस्थित अहाँके ग्रामवासी के देखा दियौ कैमरामैन के घुमा के। लिअ सरपंच साहब से। राजकीय मध्य विद्यालय कटमा खोर दीप पूर्वी में और अतुका वोट बता दी की केना भेलै वोटिंग। बूथ संख्या 235 पर 403 वोट गिरल हन और सेकंड 236 बूथ नंबर पर 315 वोट गिरल हन। ये कुल छल अहाँके कुल वोट गिरल हन 718। बताबै छी रिपोर्ट अखन तक। सर अपने के सुना? सत्नेश्वर प्रसाद। जी, अपने के सर? डॉक्टर शंकर कुमार। जी, लोकतंत्र के की केना रहलै वोटिंग? ये लोकतंत्र का महापर्व है और अपने प्रजातांत्रिक व्यवस्था में इससे बड़ा कोई पर्व नहीं होता है। और ये 235 और 36 बूथ यहाँ पर मतदान आज बाहर बहुत ही सौहार्दपूर्ण वातावरण में संपन्न हुआ है। यहाँ के जितने भी वोटर थे अपना मतदान बड़ा ही स्वच्छ और अपने हिसाब से किए हैं। यहाँ पर वोट जन जो जनता यहाँ के वोटर हैं वह लगभग बहुत ही उग्र होकर के अभी वोट किए हैं और ये वोट का परसेंटेज लगभग 62% रहा है यहाँ दोनों बूथ पर। तो इससे स्पष्ट होता है कि वोटरों में चेतना आई है, वोट कहाँ गिराना चाहिए, किसको गिराना चाहिए, ये चेतना आई है। जब वो खास दिख रहा है। करके हमारे जो महिला वोटर हैं वह काफी उग्र होकर के वोट की वो अपनी मतदान किए हैं। जी, जानकारी दिए सत्येंद्र सिंह, बहुत बहुत धन्यवाद। और बात करें डॉक्टर साहब से, कैसा क्या रहा सर आज का वोटिंग? हाँ, बहुत ही शांतिपूर्ण ढंग से मतदान हुआ है और इसमें कोई दो मत नहीं। यहाँ के प्रशासन भी बहुत ही कोऑपरेटिव मैंडेट हैं, सब अच्छे से किए। सब एक्टिव थे? हाँ हाँ, सब बढ़िया से हुआ। 62% वोट गिरना मतलब बहुत अच्छा। और ये मेन जो वजह है इतना मतदान का, वो छठ और दिवाली में बहुत सारे लोग बाहर से आए जो सोचे हम गिरा के मतदान जाएंगे। करके ही जाएंगे। ये बहुत बड़ी कारण है। चलिए, जानकारी दिए। और बूथ संख्या 235 पर 403 वोट गिरा है और बूथ नंबर 236 पर 315, यानी टोटल 718 वोट गिरा है अभी तक। आप लोग कैसा लगा वीडियो कमेंट कीजिएगा और फेसबुक पर फॉलो कर लीजिएगा और यूट्यूब सब्सक्राइब कर लीजिएगा अगले वीडियो के लिए। थोड़ा दिखा दीजिए यहाँ का दर्शक का, थोड़ा दिखा दीजिए। काफी यहाँ पे उत्साहित सब उपस्थित हैं। धन्यवाद। अखन उपस्थित छी में राजकीय उत्क्रमित मध्य विद्यालय परमेसरा, प्रखंड लखनौर। ओतुका बताबी केना वोटिंग भेलै। ओतऽ बूथ संख्या 291 वोट 733 वोट गिरल हन, जेकि कुल वोट छलै अहाँके 1065। और महिला जे वोट गिरलखिन हन 384 और पुरुष 249। की केना रहलै वोटिंग के? वोटिंग बड़ा बढ़िआँ रहलै हन, शान्त प्रिय रहलै हन। आ सबसे पैघ बात रहलै जे एहिठाम पदाधिकारी जतेक भी छलखिन ओ बहुत बढ़िआँ, बहुत ढंग से जे छै जनता के कॉपरेट केलखिन हन और जनता अपना आप में अपना मन से वोटिंग केलकै। और लेकिन एतुका अपने सब देलहुँ अहाँके जे की केना वोटिंग रहलै जानकारी। सर, की केना रहलै वोटिंग के यात्रा? अखन परमेसरा के 291 नंबर बूथ मध्य विद्यालय परमेसरा के वोटिंग छल। वोटिंग प्रातः 5 बजे से मतदान अभिकर्ता सब बूथ पर पहुँच गेला। एहिठमा विकास, झंझारपुर के विकास कोना होय एहिके लऽ के पोलिंग भेलै हन। खास कऽ महिला मतदाता सब विशेष उत्सुकता से अपन पोलिंग केलथि हन। 734 33। 733 कुल कुल पोल एहिठमा भेल हन, जाहिमे महिलाके 384 और पुरुषके 349 पोल भेल हन। कुल मिला के 733 पोल से भेल हन। बहुत बढ़िया शांतिपूर्ण ढंग से पोलिंग भेलै। जानकारी देलखिन अहाँके पूर्व मुखिया जी, अपन सबके बतायब कमेंट के माध्यम से। और बतेलखिन एतुका की केना रहलै अहाँके वोटिंग के यात्रा, जेकि आइ बहुत सुन्दर मतदान छलै लोकतंत्र के महापर्व के। तऽ अपन जरूर बतायब कमेंट के माध्यम से और फेसबुक पर फॉलो कर लेब, यूट्यूब आ लिंक जरूर भेजब अपने ग्रुप में। धन्यवाद। आ कनि देखियौ दर्शक सबके, काफी सुन्दर अछि एतऽ। सब मतदान कऽ खुशी के लहर जता रहल छथि। नमस्कार, प्रणाम। हम कमलेश कुमार कुशवाहा, अपने एखन देख रहल छियै खबर अब सच न्यूज। फेसबुक देखै छी तऽ फॉलो कऽ लिअ, यूट्यूब सब्सक्राइब कऽ लेब। अपने सबके निवेदन रहै छै, अपनेके वीडियो एक बेर अबै दोबारा वीडियो नहि मिलै छै तऽ फॉलो करबै तऽ फेर बार बार वीडियो मिलैत रहतै। चलू बताबी, एखन उपस्थितमे धरावती हाई स्कूलके कैंपसमे बूथ संख्या 295, एहिपर वोट भेल अहाँके 451, जेकि टोटल 701 वोट अछि वोटर। और बूथ संख्या 296, जाहिपर वोट भेल अहाँके 429, ओतऽ टोटल वोटर अछि अहाँके 674, जाहिमे अहाँके 429 वोट गिरल हन। धरावती हाई स्कूल पर। तऽ अपन केना जानकारी कमेंट जरूर बतायब। धन्यवाद। नमस्ते, प्रणाम। अभी हम हैं कोरियापट्टी स्कूल पे, जो कि आज लोकतंत्र का महापर्व था और लोग आए वोट गिराने के लिए। जानकारी दे दूँ ये कितना वोट गिरे यहाँ पे गिरा है। बूथ संख्या 290, उस पर वोट गिरा है 611, जो कि टोटल वोटर है यहाँ पे 995, और बूथ संख्या 289, जो कि इस पे वोट गिरा है 597। कोरियापट्टी के मध्य विद्यालय कोरियापट्टी है और यहाँ पे वोटिंग था आज, बहुत अच्छा से वोटिंग हुआ है यहाँ पे और बहुत शांतिपूर्वक हुआ है वोटिंग यहाँ पे। अच्छा, कितना टोटल वोट गिरा है? और यहाँ पे संख्या 289 है और यहाँ पे 500 कुछ वोटिंग हुआ है, 597 वोटिंग हुआ है। हाँ, 1100। 1100 में 597 वोटिंग हुआ है यहाँ पे। दूसरा बूथ संख्या? दूसरा बूथ संख्या 290 है और वहाँ पे क्या हुआ है वहाँ पर का जानकारी नहीं है। 611। 611 हुआ होगा वहाँ पे टोटल। 611। जहाँ पे हम थे जिस बूथ पे उस बूथ पे 597 हुआ है। अपना शुभ नाम? अभिषेक कुमार है मेरा नाम। अपना शुभ नाम? चंदन कुमार। कैसा रहा यहाँ का वोटिंग? बहुत अच्छा रहा। बहुत अच्छा रहा। और आप लोग कैसा लगा जानकारी कमेंट जरूर बताइएगा और वीडियो को जरूर शेयर कीजिए। आप फेसबुक फॉलो कर लीजिए, यूट्यूब सब्सक्राइब कर लीजिए नेक्स्ट वीडियो के लिए और हर खबर सबसे पहले पाने के लिए। धन्यवाद।